मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। कहाँ केकरो देखै छियै? हो यार, पूरे रोड सुनसान हो। एते देर बैस आई हो, सब कोई मर गेलै के? भाई मर केना जते मरि सब नहि गोटे गेलै, सब अपन काम काज में काम तऽ काज मरि जाइ मे। छोरा के बाते रह जीवो ने। ओतऽ तक देखै छी, ककरो नहि देखै छी। ओम्हर अबै छै असगर भैया। हमरो सुनसान है। बुझाइ- हे रे, हाँ रे एगो छौरी अबै छै रे। हाँ हाँ, हे दू गो छौरी अबै छौ। दू गो, हे एगो वा, एगो वा। तू लियाने रह। हाँ। एकरे जे है से देब। चल ना झटका रे क्या दीदी, तू तो हमरा बड़का वाला दऽ देले हँ। माय कहल को ले नहीं आबे, भनसा भात करती तो ना सुनै छी तो हे पागल सब दिमाग नहीं है। ओइ ले मार दे ला बना बना उसको बना। के माय है जल्दी दे, जल्दी दे। आँख मेरा तो ये माय के बात भैया एकरा परामा नहीं, एकरा एकरा एकरा। ओ भैया कर रे बजर खस। अरे बाप। हे हे हे। कहना मजा लो कदी ना। कथी मजा? तू गाली के पड़ै छी? ई ई कोनो परबे वाला दिन है कि तब परबे के कथी? आँख में धरे देखने छी, काम कर के जाइ छी घर से आय। तऽ काम करके जाइ छी, मतलब कथी? परबे वाला दिन है तऽ परली वा। परबे वाला दिन त सिस्टम से परबे है के कदी आ कर छे। कथी से से परबे परबे छे हाथी लेखा सारा लेखा कोरी फूट के लाला हुआ। देखबी तऽ ले त के निकाल देलिए। हट हट। रे कोरी रे हे खावा रे हे। जुड़ शीतल तू बंद कर देबी। जुड़ शीतल हम करा बंद करू, सब दिन से परंपरा चली है। तऽ सिस्टम से जे पड़ैती तऽ अहाँ परबा दितियै। हां। अरे तोरा घर में माय बहिन नहीं हो जइते, ओकरा पड़ै त मजा से बैठा ये दे। है, छपक तऽ ई हाँ। थाल पानी माय बहिन के ने पड़ायल जाइ छै। हाँ। केकरा बहिन के पड़ायल जाय है त हम तोर के लगबो रे ना, तोरा संग से छौरी के पड़ायल जाइ छै। हाँ। ओकरा जाग में चरुआ कहा के मुंह भसका देबो एक। गारि पड़बे तो हम परब। हाँ। पढ़ो ना बाप हिम्मत पढ़ा पढ़ा त। हाँ, लगा था मुँह पे, हाँ। रे रे आय आय, हाय, केन मजा आलो, केन मजा आलो हाय, केन मजा आलो? हाय। ओ नहीं हम ये मरे सुन का जो सुन, हमर बात सुन, हमर बात सुन पहिने। ई ई मिथिला के परंपरा है, एमे लोग हाँ। थाल ना हाय, ना बॉडी लोशन लगा दी चुला ना। आ ना सीधे हम सुता के लगू अथी करे। ये ना हम भी तो सुता के लग रही छी कि तू हमरा लाग। ना ना, ई हम आ ना घसीट दे छी तोरो। कथी कथी? अब बाबू, ओ भैया, ओ भैया, ओ बा, ओ बा, ओ लेख लेख खेल। आवाज तू लगा ली त बड़ बढ़िया, तोरा लगू त कथी? हाँ हाँ, ला ला। खेल ना। तऽ लगाइए देलकै तऽ कथी भेलै रे? लगन ना। हाय, लगाइए। सुन ए, सुन ए, सुन, सुन। लगा दे साथ के। पकड़ पकड़ एकरा, पकड़ रे रे छौरी के पकड़ रे, ला बा, ला ला। पटा के पटा ले ले, एकरा पकड़। ले ले, हमरा लगा ले, हम तऽ कहाँ आ, लड़की के लगा देलिए। ले ले, हमरो लगा, हमरो लगा, ले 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 ले। हाँ, अब अब भेलै जुड़ शीतल। कोरी बात अब कोरी पुरदुरा बाजार का अबे काने लगली रे। ए तऽ लो तऽ हमरो लगा दिए लू। ए, हमहूँ लगेली वा तू लेल तऽ करै छै कैला? हे, पापा के बियाह मत रख सका देखा ले मोरा उ कोरी। कानै छै तऽ उ तू करै छै आ उ हँसी छै तऽ दाँत वाली देबो हम उठा के पटक ए देबो। तो छोड़ दो बाजार खसवा कहीं। तऽ बाप बाप कैला चिचियाइ छै? अब तू ना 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 कला। जुड़ शीतल है, थाल पानी के परबे के समय हम परबे करू। कोरी बागा के अभी तोहर ना ना लगत तो उठाबी चुपचाप। हम उठबू सब। हाँ, फिर उठो। तोरा हम बाप सब के नौकर चुके हाँ। करे की भी। तोहर बाप के नौकर रहली रे तब पढ़ैले से। हमरा बाप के नौकर के तू छोरा के बहु बन जो। कैला तू बाप के ना। ओ, ओ। ओ लोग सब जुड़ शीतल खेल लिए तऽ केना चिचियाइ छी? ओते जोर से लोग सबके गेला, लोग सब लोक कथी सब के- चल नहीं तो हम पाप चुचावे। काम कैला बारबो। ए, बाढ़े लागे। ये के गोर लगे चुके, चुप न चुप न के लोग सब अथी त मंगनी में गलत सोचते दूरे सार। जबरदस्ती करे के कोशिश चोरी में। कथी जबरदस्ती? हम कहबो अपन। कथी जबरदस्ती ओ कली? बाबा, ओ बाबा। इज्जत लूटे के कोशिश के कर। बागे बागे बाबा, के के जुड़ शीतल। गे गे काजी खाया पिया कुछ नहीं है, गिलास तोरा बारा है ना। उठा चल उठा। भाई इज्जत लूटे के बात कर। गे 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 दीदी गोर लगे चुके रे, सारे बांध दे, बांध। हां बात। बांध ना रे सार, फंसा दे तू मंगनी में, बांध ना। चल। लेके चल। हम तऽ धिया पुता छी, हम फंसबे नहि करबै। रे सार रे सर इधर केन कर धिया पुता छी कहाँ दुनी सार। हम लगेलू आ त कन का कन का गए। आबै छी ना। असगरवा भैया हो तोरा कहै छलियै नहि कर, नहि थाल लगब पड़लै आबै हम चक्कर में और लट के चल। देबे हम की जाने गेली कि छौरी फंसा देते। कहैत त रहै कन का छै कन का सोनू तू मधुमे ले पड़ै रे। लागल। महारानी बन के जब चल नौकर चल चल, हम सब गाड़ी जब तू सब पछड़िया फ्लो में चल के चल जल्दी जल्दी। अच्छा आइ आबै छी। चल ना। आबै छी। रे बा लोग सब कथी कथी पाओ रे बा ई सब केहन करम कथी करबै कहतो? असगरवा दूगो भैया मौगी के पालतू कुत्ता तीन गो से न कहतो? चुप सार पालतू कुत्ता छे। चार घंटा ला लगेली है। हां सब करदानी एकरे छलै। हाँ। ये सिखा पड़ेगा आब कर। अपने सार सब कई दिन से कहै छी कि एहि बेर जुड़ शीतल खेलब, जुड़ शीतल खेलब, कते दिन से नहीं खेलले छी आ खेलवा देलु त सार हमही छी तऽ पालतू ओहे कुत्ता। सन सन हाँ, से जुड़ ओकरे से- शीतल खेली है। तो हमरा की मालूम कि उ छौरी सब जे ओकर बाप मतारी थुथुर है, थुथुर के दिया पुता है। रे अर्जुन आइ दिन से एकरा साथे पार्टनरी नहीं आ रख। उ जे हाँ। करी के भी छौरी छलिया से महागधी छलिया। रे खार कथी नहीं बैठे की भाषण करे है चल आब, आबै जा छी, जल्दी। आबै छी। अरे अमर हाँ। सार बाप के घर में कहियो कामे न कैले हाँ। आ ई छौरी सब काम अपना सब से करब। चल ना, नाना के घर में काम करबैबो। चल ना एतबे में घरे नहीं निपैली। सुन ना एक बात कहियो। हाँ। हम सब दिन तोहर काम करबो। हाँ। हमरा तीनू कैसे तू सब बियाह कर लेबे? में नियर हगा दो बुझला कि ने? तऽ कैला? नियर जे हगबे ना त बघा पकड़तो। कामो कह देब ना। नहीं नहीं तो हम पूछी छु तोरा लोहा के आदमी से बियाह हो तो चल ना केकरा से बियाह होते चल ना कि घरे। चमड़े छाले वाला। चल ना बेसी बका बात चल। चल चल चल। घर लिपब तोरा से।